भैया के कते ने हमरा छोड़ि के चलि गेलै। कथी भए गेल? हो जाके मरला दुनिया छोड़ के गेला सालो ने पगलो गो भैया गो ओकर बरखियो ने भेलै तार हम अहाँके केना श्राद्ध करब गो भैया। हे भगवान, हमरा एते बड़का दुख किया देलकै? हमरा बियाह भेला 6 महीना नहि भेलै, हमरा छोड़ि के चलि गेली। हम केना के बताउ जे हम सब हेबै? सब चीज तू ही करै छली गो भैया, तू ही करते तब सब खाइ पियै छली। गो भागो, हमरा भैया के सरिया के मोछो दाढ़ी न पकल भरकर पेट तो छले ताल। अरे बा। फेकुआ, कथी केना भेलै या? हमर भैया दुनिया भर नहीं। कथी होइत रहलै या? आय भौजी, कथी होइत रहला? कथी कहू बौआ, भौजी मरला कथियो ने भेला, 6 महीना भेला तब भैया वएह शोक में मर गेला। ए, मरि गेलै? आ ठीके है, तऽ मरि गेलै ठीके है, कुछो नहि होइत रहलै या, ठीके है। लियौ, अब की करबै? अब एतबे दिन के जे है से छलै अथी, ठीके है। केना के ठीक है? हमर भैया मरल है, तू कहै छी ठीक है, ठीक है? हाँ, तऽ आब ई दुनिया छोड़ के चलि गेलै, नर्क छोड़ के स्वर्ग में चलि गेलै। ठीके है, भले मरि गेलै। आ केना के ठीक है? बूढ़ो ने भेल छै हमर भैया, भरखल मोछ दाढ़ी पाकिते छै हमर भैया के, शुरुआते छलै मोछ दाढ़ी पकै के। अय फेकुआ, मोछ दाढ़ी कोनो पकला से आ चाहे जु कांच रहला से आदमी के मृत्यु जे छै कम बेसी होइ छै। अरे, मरि गेली तऽ ठीके है। बाजै छै ई देख। जीव के की करतै? भले मरि गेली, ठीके है। नहीं कानू, नहीं कान, नहीं कान, ठीके है। केना के ठीक है? आ तोहर भैया मर जेतौ तऽ नीक लगतौ तोरा? आँय? अरे, दुनिया में जते काम होइ छै सब ठीके है। बात नहीं बुझी छै। ठीके है, भले मरि गेलै। नहीं काना, नहीं कान, ऐ रे, नहीं काना, ठीके है। कोना कोना बाजै छै ई तू एतऽ असगरवा। से जेबही कि की करबी? तोरी के, हम बढ़िया बात कहै छी तऽ ठीके है ना? कथी ठीक है? हे, ठीक है। तू जेबही कि कथी करबी तू? हमर भैया बोले तू ठीक है, ठीक करै छी। हम कतऽ जा? उठ, तू हमर घर से उठ, तू नहीं हमर घर में। कोन आदमी कहे मरि गेलै ठीके है तऽ कोनी है? अरे तो मोट तो कष्ट ना हो चुका। तू हमर घर में रहते, तू जो उठना हमर घर में। हमरा मारला से कुछो रहो तो ठीके है, भले मरि गेलै। तू फिर ठीक है, ठीक है करै छी। हे, मन खराब छै, अब की करे? तोर भरोसा ना, ठीके है। हे, तो हंसी मजाक बुझाइ छ? हमर भैया मरे तो हंसी मजाक बुझाइ छ? तू हमर घर से निकल, निकल हमर घर से। कुआ ओने के रे, मरि गेलै तऽ बात नहि पूछ, मरि गेलै ठीके है, भले मरि गेलै। फिर ठीक, फिर ठीक है, ठीक है करे। चिंता नहीं कर, आइ ने काल्हि तू मरबे, बुझले? ठीके है। हमरा मरे के अखनी नाम नहि ने बुझली कि ना के हमरा मरे से पहिले तू मर जाबे। अरे, हम मरबे तऽ ठीके है, तो तू मरबे, तोर परिवार मरतौ, सब मरतै, बुझले ना? ठीके है, ले हम जाइ छी। हमरा तू दिमाग अथी नहि कर असगरवा भैया, चलो तोरो हम अथी ठीक है, ठीक बना देबो। हाँ। ले जाइ छी, ठीके है। हमर भैया मरे ठीक है, ठीक है। लो भैया गो। यो, हम नहीं सुनै छी। अगरबत्ती ओरा गेलै छै, तोर दुकान से अगरबत्ती लेने अइहा। अगरबत्ती तू चिरका बना तारे हमर अगरबत्ती। एते जाउ ने जल्दी। आब कथी कहतै मम्मी पापा? की सब पढ़ै लिखै छलियै? हे भगवान, हम कोना करू? टेंशन भऽ गेलै। ए, केकरा जोरे बतियाइ छै जाइ छै? देखो ने भैया, हम फेल भऽ गेलियै। तुम सब पढ़ै लिखै छलियै, केना कऽ फेल भऽ गेलियै? फेल भऽ गेली? हाँ। ए स्कूल से आबै छै? हाँ, कैंपस से अखनी भरकर आबिते छी। तऽ टेंशन नहीं कर, फेल भऽ गेलै तऽ कोनो बात नहीं, ठीके है। चुप भैया, न तऽ न तऽ हम ओतऽ फेल भए गेल छै, तोरा खुशी लगै छौ? हाँ है तऽ खुशी के एहिमे कोन बात है, दुखे के बात है। फेल भऽ गेलै तऽ फेरो पढ़िए, ठीके है, भले फेल भऽ गेलै। कते फेल है? हाँ, एक चीज तऽ परको भेल छलै फेल, फेर इस बार बड़को भए गेलै तऽ ठीके है, अहू बेर भऽ गेलै तऽ ठीके है, टेंशन के कोनो बात नहीं, फेनो पर फेनो पास भऽ जाइए, ठीके है। चुप लकवा वाला बात है, ई जोन ध्यान अपन। कते दिनसँ डलिया छानल छानल बिनल नहि पार लागै है। ई दोकानमे बैठियै कि डलिया छानियै, आ एगो मर्दवा जे घुमहीमे ओकरा टाइम बीत जाइ है। दोकानके सामान ला देलक आ चलि गेल टहलऽके लागि। कनी देर दोकानमे बैठतै तऽ नहि होतै? आ ओ छौड़ी सबके स्कूल तऽ केना हम बैठैयै? ओ पढ़ऽ जेतै कि हम ओकरा दोकानमे बैठबियै? ई अकेले हम पेरनीमे पेरा जाइ छियै। देखै छियै, कते दिनसँ कहै छियै जे चाव चाव लाबि दिअ, चाव चाव लाबि दिअ, अखन तक दोकानमे भरल यऽ नहि, दोकान खाली। भाईजी। हाँ ये। कथी करै छियै? बैठू भैया। आ देखै नहि छी जे कथी करै छी से, बैठू न। आ नहीं, बड़ बढ़िया डलिया है। हाँ ये तऽ बढ़िया नहि रहतै? एगो बात जान लिया? कथी? आ फेकुआ के भैया मर गेलै। फेकुआ के भैया मरि गेलियै? हाँ मर गेलै, ठीके है, भले मर गेलै। केहन आदमी छियै, जवान भाई मरि गेलै, यहाँ कहै छी ठीके मरि गेलै। जवान भाई मर गेलै तऽ की करबै, आखिर मर तऽ गेलै ना, तऽ ठीके है, भले मर गेलै। गई में आ गई, केहन सन का आदमी ही गई, ओकरा तऽ पता नहि पड़ै छै ने, एते के बेटा है 13 14 साल के। तोक तोक भरोसा देलिए, कहलिए ठीके है, भले मर गेलै वह, तऽ तोक भरोसा के ओकरे घरे से अइलिए की। ये यहाँ तोक भरोस की देबै, यहाँ तऽ घर में आगि लगा कर चलि एलियै पेट्रोल जरा के। ई आब ठीक है ठीक है करैया ई। अरे बा भौजी, ओहन कोनो बात नहीं, हम कुछो न कर लिया। हम कहै छी पर साल की 8 महीना की 6 महीना भेलैया फेकुआ के भौजाई के मरला, बेचारी ओहो बड़ नीक रहे, ठीके है, भले मरि गेलै। आ तेकर बाद कमे दिन भेलैया, देखियौ 6 महीना ने भरकियो ने छली कहने तऽ उ मरि गेलै ओकर भैया। ये। ठीके है, भले ओहो मरि गेलै। ये जबान सम्हालू, जबान सम्हालू, बुझली कि ने, न तन कतौ खा ले पिटाई, जबान फिसलैया जे जक बार बार। ई ओकरा होते की की बीते जाए, आ यहाँ के जे ठीक है भले मर गेलै, आ यहाँ के जे भाई मरि त केहन बुझाइत है, तब ओइ जे जाके कभी ठीके है। भौजी अहाँ झूठे के जे है से गुस्सा होइ छै, बुझली कि नहि? कमाई कमाई पकाइयो गेल। कथी भेल? आँय? आ गेलियै। भोका गेल, ठीके है, भले भोका गेल। बजो खसुआ कहाँ के हमरा औरी में भोका गेल, ठीक है ठीक है, कथी ले बोलो। तोरी के ओते यहाँ हल्ला कर छी त भले भोका गेल, ठीके है। फेरो जबान फिसले, हम कह देलियै से करू, हम ज्ञान वान मोगी नहीं बुझू, हम गारि पढ़ा लागब। कोन आदमी, कोन यहाँ? अच्छा दियौ, अथी दियौ, बिस्कुट तिस्कुट हबा है कि बिस्कुट नहीं? दुकान में तो बिस्कुट के कमी रहती दुकान में। दुकान में के जाय छै देखै छी पूरे दुकान खाली है भौजी, बड़ बिक्री चलैया। बिक्री अखन रुकि गेली, बुझली कि ने? दुकान देखै छी बहुते खाली है। यही की कहू, एकदम मुस्त हैरान कर के धऽ देले है दुकान के, आ ऊपर से ई जे मर्दाना के जे कहै छी जे सामान भरा तऽ उ गजर खर्चा घूमते ओकर दिन जाइ है। मुंह हैरान कर देले है। पता है ये बात, हमरा 50,000 के घाटा लागि गेल दुकान में। ठीके है, भले लागि गेल। रे कोर फूटा धसियाबा आय, दुकान हमर नुकसान में जा रहल, तोरा ठीक है ठीक दे, यही में सब चटै छै आय, ई काटे में बोल। कैला आ बिस्कुट दियौ। कोन बिस्कुट ले? कोनो बिस्कुट लाउ ना। बस खसुआ। कैला कथी? ठीक है ठीक है। लो आ पैसा लो। ठीक है ठीक है, कनी देर में पैसा दै छी। रे कोर फुट्टा, ठीक है हबे करो, कनी देर में पैसा दै छै, कोनो एगो चीज बोल। ठीक है बाबू, एके गो चीज बोलब। कथी? ठीक है, भैया के हम कह देब सब बात। रे कोर फुट तीनू एक अच्छी लगा के आय। दुकान में एबेर घाटा लागेल। हाँ ठीक है, फायदा होय। नहीं नहीं, तोरा माली तो ठीक है हैं, हमर दुकान में घाटा लागल तो ठीक है, फेकुआ के भाई मार गेले तो ठीक है, तू मारबे तो ठीक है। रे कोर फुट्टा तो ये ना मारे छी केला भौजी, हमरा चोट लगैया, ठीक है। ये फेकुआ केना मर गेल अहाँ के भैया ये? हाँ ये यहाँ के भौजाई होता। बबुआ चुप ना, मर गेली तो की है, ठीक है। मारू ना मजा खसुआ के फेरो ठीक है कहे निर्ला जाके लाज होय ना बेशर्मा। बीमारी के दे चलिए मर गेलिए ठीक है। हमार भैया कहिया के बेरानी छल कुछो तो ध्यान नहीं छल हमार भैया के। तोर भैया मर गेलो ठीक है। ठीक है ठीक है ठीक है कर ठीक है। हमरा तो की तासा बीत रहल छै यार। अब तू हमरा भैया कहिए ठीक है। तू ना मजा खसुआ भैया खाबो। हां ई जबान फुटवा खा तोरा भैया का चंदलवा के। ए तो मर गेलो तो जाए से ठीक है ना। ना कही के कहे ई थुर थुर के हजार चोट हम बार बार कह देले मुंह संभालो मुंह संभालो आ तैया ठीक है बदल खसुआ तोरा ठीक के ठीक का लेल है। एक गो बिस्कुट चलिए ओकरो तोड़ देली ठीक है। कोई माइक वो तो बिस्कुट टूटलो यार ठीक है करे तोरा तोड़ देबो। भगवा तोरा गुस्सा है में कौन बात है मर गेलै तो ठीक है ना। ठीक है बौआ कथी ला एना कर जी तोरा? को भैया हमर भैया मरल है एकरा हंसी मजाक बुझबे है खाली ठीक है। ओए भैया ठीक है कर एकर भैया मर गेलै तो ठीक है वाले मर गेल। रे बदल खसुआ बोलै छै। इस साले का आते हैं हां मारबे करबी खाली। नहीं भैया ई जखन तखन आबे तो ठीक है ठीक है एकरा ही के नाम मदर ठीक है छोड़ दो छोड़ दो हमरा मारे के ना ठीक है तू सब मार दे हमरा ठीक है। घर में आ गए मां यार फेर कोई एते मार खाइला के बाद ई केना कही ठीक है निर्लज्जा। चोट न लगो पहले मार दे कता चोट नहीं लगते ठीक है भले मार दे हमरा ठीक है। हम जाए छी दू चार आदमी के कह ठीक है। ले ले चल चल निकल मार दे तो इसना निकल जा भैया। हाँ। हम कोनो खराब बात कर लिया मर गेलै तो ठीक है ना। उ सब ई नहीं भौजी समझे के घाटा लागि गेलिए तो की होते ठीक है। फेनो दुकान में सामान भरते फेनो फायदा होते ठीक है ना। तो भौजी के घाटा लगे दुकान में सामान भर लेते हमर भैया मर गए तो हम भैया भैया हमर घुर के छोड़ दे छोड़ दे कैसे करते देखो चलू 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 मार दे अपने तो सब के जे भसावे हाथ छी ओकर ठीक है तू सब मार लो नहीं ठीक है। गांव में दो चार गो भर भर आदमी के काम है तब बुझ जाई तुम भागबे न तो ना ठीक है। ये फेकुआ सब चीज गांव में नहीं कहले दू चार आदमी के त का कहलिए भौजी? हां त कह पड़ते ना पहिने अगरबत्ती दऽ दिअ भऽ जाय हमरा आ तऽ हम गवा सबके कहबै। हां अब संस्कार कर देबे त ठीक रहती ना। रुकू जाइ छी हम खींचे में मरि गेलै हमर भैया भौजी। चिंता नहीं करू सब ठीक भ जेतै बुझली कि नहीं देखा ना हर होई। अब हमरा बुद्धि की हेतै करल असगर टूगर भऽ गेलियै। लू लू आखन लू आ पैसा ना बादे में देब नहीं कोनो बात। भौजी आब हे ने चलू ना आबै छी देख लेबै हमहूँ। हेतै भौजी जा केते दुख पड़ गेली बेचारा के जेठ के भाई के चलते तो एकरा सबके घर परिवार जुटल छलै आ भरखरे तो बेचारा के बियाह केलकै या कनिया अबिते केना मरि गेलै की की लिखी की जाने गेलियै।